बाबूजी। आय रे ओतऽ भैंसी सब ढिरियाइ थोड़े के सबके पानी पियाबे के है का, सानी लगाबे के है बथाना पर। लाबू ना। लिया। हमहूँ नाश्ता पानी कऽ कऽ जायब। लेथिन। आ खाना पीना नहि बनेलियै हन के? नहि। सुखले मुढ़ी अहाँ देलहुँ हन खेला? आँय? लेट भऽ गेलै, सुती ने। हँ, ओनाहिते अहाँके सुतैमे लेट भऽ जाइ है। खावा खाइ सुतै रहू पंखा तरमे। चूल्हे उल्हे सब कुछ निपी के है। आ काम काज पर ध्यान नहि दियौ, बुझियौ। आँय, तऽ एखन नाश्ता कऽ घर पर तऽ मुरही चूड़ा देलकै खाय लए। आँय? बाबूजी खाना पीना कहाँ बनेले छी? सुती ने, राति लेट भऽ गेलै, ताहि दुआरे खन लेटे से आब खाना बनतै। अच्छा। ना। ठीक है, एक डेढ़ घंटा में खाना बन जाके चाही। बनि जेतै बाबूजी। 12 बजे में भूख लग जाइ है। बाबूजी, दाइ नहि छलै फोन केने बुधनी? ओ किया फोन करतै? चिकन बेचारी राज भोग रहले हन, बियाह शादी कऽ देलियै। हूँ? ए कोई फोनो फानी करत रही हमरो। हम तऽ भगवान से कहै छै बेचारी सब दिना ससुराल में बसै, सुख से रहै। आँय, फोन किया करतै? से तऽ बड़ बढ़िया अपन। जकरा दुख तकलीफ होय से ने फोन करै है। बाबू, बाबू। जा जा। के दिया, के दिया ये? की भेलै बुधनी दाइ? ये किया कहै छै? की बात भेलै? ओ केहन घर में हमरा बियाह शादी कऽ देला हो बाबू। हे भगवान, अखने चर्चा लै छलियै बाप के, अखने चर्चा लै छलियै। ये आँय? की भेल दाइ? की कथु कहलियै ने? बाबूजी, बाबूजी, हम नहीं जाबै घर में अब दोबारा ये। ये आखिर कोन बात भेलै गे? किया नहीं जेबही? हम्म? ये कुछो 5 लाख रुपया खर्चा केल छै तोरा बियाह में, हम्म? किया नहीं जेबही तोय घर? बाबूजी, देखै छी हमरा ओहने जान पर मर्दावा हमरा मारैत रहैया, गाड़ी बादैत रहैया। ये दाइ, कुछो कहलियै ने हँ कि ओहि तरह गारि देलका? आँय? नहीं बाबूजी, ए बाबूजी, हमरा कहे के मर्दावा तोरा दोसर वाला पेट हौ। गदैया, गदैया, दोसर वाला पेट। बाबूजी, की बजै छै? की बुझाइ की के की ये बोला? मान कथी कहै छी कि दोसर वाला पेट छौ? एक बात ओकरा बजै के चाही, आँय? कन को कन को ओकरा ज्ञान नहीं है? आँय, घर वाली में कह धिया पर दोसर लगा केना भय छै? ओहे तऽ कहै दोसर छी। केना भय बनतै? एक साल भेलै बियाह केला, ओनो ओनो करै छै, गारि दै छै, बात दै छै, आँय? ओकरा बुझाइ माथा घसै गेलै हन, भरमा के माथा भूसा कसल है का? आँय? बाबूजी, फोन कऽ के ओकरा बोलाथिन आ तब ओकरा चारि गो बात कहथिन, आँय? नहीं जाबो बाबू, हमरा कहै छै कितना बेटा काट के गाड़ दो तोरा। नहीं, ओकरा नहीं, चुप के। हाँ, नहीं जाएब, नहीं जाएब। देखी, भैया। एहन बात, एहन बात नहीं बात। कते राज मारि के बियाह शादी तोरा हम कऽ देलियै ओहि घर में। आँय, आ तू कहै छी नहीं रहबी, ई कोन बात भऽ गेलै? ये हर समस्या का समाधान है बाबू, एतऽ। हमरा बचलन कहैया, हमरा गाड़ी बात दैया, हम कोना जाब हमें घर में? बच्चा कहै हौ? आँय? बाबूजी, फोन लगाती ना ओकरा हमरा। छोड़बै नहि। कनिया, फोन लाउ, फोन लाउ। दे दै छियै। अखने ओकरा हम बनबै छियै तब की बुझाइए जे हमरा कोइ नहि कहै वाला है। आँय, हम मरि गेली? हँ, मसम्मा छी हम। बाबूजी। कि ओकरा कोर्ट कचहरी हम देखा देबै, कोर्ट कचहरी। फोन जाइ छै। हाँ, हेलो। हाँ, हेलो। लेमहान बजै छी? हाँ, कहू ना। हाँ, शरम विचार अहाँके नहि होइए? हाँ, आँय, शरम विचार नहि होइए? बेटीके मारपीट के अहाँ बेलली? हाँ। बेलैली, बेलाबी नहीं था, बेलाब ना, केला नहीं बेलाय? किया बेलेबै अहाँ? आँय रे, अहाँके दहेज देने छी का? अहाँ एक ठाम अबै तऽ अहाँके केस कऽ देब, एफ I R करब अहाँके ऊपरमे हम। कुछो करू, ऐसे हमरा को ई दोसर वाला बच्चा है, हम नहीं राखब, एकरा घर में नहीं राखब। देखो, से सब नहीं हुए वाला है। अनाप शनाप नहीं बदल करू, हमरा बेटी के ऊपर कलंक नहीं चढ़ायल करू। जेना है तेना हमरा घर पर पले आउ। आबि रहल छी हम, अभी केला नहीं। आओ, अहाँके ऊपर पंचायती है। ठीक है, ठीक है, अबै छी, राखू। ठीक है। बाबू, छोड़ दे, हम जाइ छी कतौ जहर मार खा के मरि बाबूजी। जाइ। की कहै है? हम जाइ छी, कुछो कहले हम कटि मरि जाइ। अबै छै, आइ छोड़बी नहीं ने मानमा के। गे। आँय? हम जाइ छी, फांसी से लगा के जा मरि जा जा जाइ। जा, हे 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 हे, ये फांसी तू किया लगेबही? आँय, तू तऽ बैठ, बैठ, आ तऽ बैठ। ये तोर बाप अखनी जिंदा है का? पहिले मनमा के तऽ हम पानी पिया देबै, घात घात के पानी। नहीं बाबू, जब एहन बात कह देलक तऽ हम कतौ मुँह देखावे लायक नहीं चमजी का, की करब? वएह तऽ गलत बाजि रहलै हन, हमरा बेटी के कलंकित कऽ रहल हन। आइ एहन लक्षण कर हमरा बेटी के है आ से देखा। आई जे नहीं से कह देबै, जे नहीं से कह देबै। आइ बच्चा रहती दोसर के, पप्पा पप्पा हमरा कहे, हमरा कहे, हमरा कहत ना। बाजू, बाजू। आबै दी लवन के सब देखलो छी हम। आइ हाँ। की कहू। करना है, की करना है अहाँके? पूछियो, पूछियो मैंने अपना बेटी से, अपना बेटी से पूछू। आइ कथी हम पूछब अपना नानी से? केकर वाला बच्चा है, पूछियो। ए, दिमाग खराब है? ई बात अहाँके शर्म लगै है कनिको? शर्म लगै है? हाँ, हमरा शर्म लागी हमें? हैं? हाँ, अपना बेटी के पूछियो। अरे परिवार काम धंधा करै छी हम, सब्जी करै छी हमरा दोसर आदमी से बताया दोसर आदमी से ओ नहीं यो बाबू झूठे बोलै छै पत्नी यहाँ के है धिया पुता केकर वाला रहतै आँय, एकरा से केकर वाला पूछियो। रहतै का? हमर वाला नहीं है हमर वाला नहीं है है अते दिन वाला हाल बोलियौ, बोलियौ। अकर नौकर वाला नहीं छै अहाँ वाला हैं अरे ओ, ताहि दुआरे एकरा मारि के मारै छियै खाय ला नहीं दी हमरा देखा नहीं जाएगा देखा नहीं जाएगा ई नहीं बाबू किया बाजै छी बाप सब नहीं मन में आय की बाजै छी अहाँ झूठे कहै छी इनको सारा विचार हो जाए का ई बात केना हम ससुर के कहै छियै आँय? किछु नहीं बुझै छियै नहीं बुझै छियै हैं? आँय, कुछो नहीं बुझै छियै तीन छल के भीतर में घुसा देब पंचायती बैठवा देब वहाँ पर हाँ हमरा पापा जी ने बियाह के भेली है 6 महीना बच्चा है 9 महीना के 2 महीना कतऽ से होलै कतऽ से होलै बाजू अहाँ यौ एना किया यहाँ बाजै छी का एना किया बाजै छी आँय अहे कहू बाबूजी अहे कहू दोसर वाला पेट केना नहीं है बियाह के भेलिए 6 महीना बच्चा है 9 महीना के 2 महीना कतऽ से होलै हमर वाला केना से बात हम केना बुझब केना हम बुझब का आँय हमरा नहि गिने अबै है का आँय रे माघ फागुन चैत बैसाख जेठ अखाड़ न- जनवरी फरवरी मार्च अप्रैल मई जून बताओ बोलू बाप बोलू ना गिनती करवाओ करवाओ गिनती रे ओना किया गिनती कहै छै अहाँ आँय हमरा एने गिनती अभी रे माघ फागुन चैत बैसाख जेठ अखाड़ बुझलियै छए महीना ने भेलै हम ई जे सरकार नहीं बुझै छी जनवरी फरवरी मार्च अप्रैल मई जून जुलाई बुझा जोड़ू अंग्रेजिया बात कर रहले हैं अंग्रेजिया बात कर हम रहले तो हैं नहीं बुझै छी अंग्रेजी फरले जी बुझलियै नहीं बुझै छी हम नहीं के जानै छी। मैथिली ने बाजू एहि बढ़िया बात के प्रूफ करे खातिर एहि डॉक्टर के मंगाबू डॉक्टर के मंगाबू उहे डॉक्टर बात क्लियर कर सकै कोनो बात नहीं मंगाबी हम डॉक्टर के हाँ। अभी के अभी दूध के दूध पानी के पानी कऽ देबो हाँ। दूध के दूध पानी के पानी बाजा उहो में जे है नामी गामी डॉक्टर होबे के चाही पटना वाला स्टैंडर्ड डॉक्टर है 3 ठमन एकर हॉस्पिटल है पटना में हाँ दरभंगा में और मधुबनी में टेंशन नहीं करू ओ पहुंचल है ये तो कथी कथी के इलाज करे है सब चीज के टोटल चीज के तब जाके हम बात मानब ओना केना मान लेबै का हेलो हेलो डॉक्टर साहब प्रणाम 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 कौन बोल रहे हैं हम बिल्ली बाबा बोल रहे छी हाँ क्या बात है या कहलिए कनिका ओही हॉस्पिटल के बगले में आयल छी हम अपना ससुराल रायपुर ढोराईपुर ढोराईपुर अच्छा अच्छा ढोराईपुर हाँ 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 बोलिए क्या काम है ए गंगा जल्दी आओ ना जल्दी आओ गंगा उजार फजार लके हमरा कनिया के है ने डिलीवरी गंगा जचबा आबऽ के है ताहि दुआरे फोन के लिए जल्दी आओ अच्छा अच्छा ठीक है रखिए मैं आ रहा हूँ ठीक ठीक राखू राखू अभी है अभी है अबै है दूध के दूध पानी के पानी ठीक है तखने हम बात बुझब हाँ। लेकिन अहाँ जा कुछो कहि देबै अलग वाला बात हम मानब नहीं मानब हम नहीं मानब अबे यही आंगन है क्या अरे सौसे गांव में पूछे कोनो नहीं बताया बोला कि यही जो है सो आंगन है कोई है आंगन में क्या ये थी अरे हम डॉक्टर है बनुकवा डॉक्टर ओ डॉक्टर साहब हाँ। नमस्कार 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 ओ, ओ या, किसी बस ने हमको फोन किया था हाँ हमारा दामाद फोन किया था आपको अच्छा आपका दामाद फोन किया माल था बकरी के इलाज आप ही करते हैं ना अरे माल बकरी से लेकर के इंसान तक का भी इलाज करते हैं ओ क्या प्रॉब्लम है इस आंगन में बोलिए कौन सा भैंस का इलाज करना है? आइए कौन सा भैंस का पाल दिया रहा है बोलिए प्रणाम प्रणाम डॉक्टर साहब अच्छा अच्छा हमरा लिए फोन केने हाँ अभी हाँ, हाँ। अच्छा कौन सा भैंस का पाल दिया रहा है बोलिए या इधर छी। बोलिए अरे भैंसी के पाल नहीं दियाबे के है अच्छा। हमरा बचिया के जांच कराबे के है अच्छा। बुझलियै अच्छा इसको जांच कराना हाँ। अरे ये इसको हनुमान तो हम कहै है कि- चुटकी में जांच कर देंगे हाँ लेमहनमा कहता है हमरा बेटी के जे हमरा बियाह के 6 महीना हुआ है लेकिन इसके पेट में 9 महीना के बच्चा कहाँ से हुआ है तो 9 महीना का कहाँ से हुआ तो वही बात कर गिनती कीजिए गिनती कीजिए जरा वही बात पर पूर्वाशा कराने के लिए आपको बुलाए हैं देखिए हम इलाज करने के लिए आए हैं पूर्वाशय करने के लिए नहीं आए हैं हमको जाने दीजिए चले डॉक्टर कहाँ जाइएगा हाँ? पहले ही आप जांच कीजिए इलाज कीजिए पहले उसको अच्छा। आई दो जाए क्या होता है आपको बोलिए मैडम क्या होता है आपको ये जो है नहीं डराम नहीं डराम हैं? कथी कहिए पेट में दर्द उर्द होता है हाँ हाँ हैं? पेट भारी लगैत रही क्या महीना का हुआ है उ हमर नहीं पढ़ल लिखल छी नहीं गिने आबै। अच्छा कोई बात नहीं ध्यान नहीं हम हम छे। जो है ना जांच करके पता कर देंगे कितना महीना का है चलिए चलिए अंदर चलिए चलिए, ये। चलिए देखियो गंगा बढ़िया से बढ़िया से देखो अच्छा चलिए पर्दा गिराइए पर्दा गिराइए अभी दूध के दूध पानी पानी होते हाँ ये है दिया पहले हाँ। बात अगर क्लियर नहीं होते तो यहाँ के बेटे तो मेरे को छोड़ दे भाई तोरा के शौक है यहाँ के हाँ। नहीं तोरा के शौक है सत्यानाश हो गया सत्यानाश सत्यानाश जा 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 जा, बर्बाद जा हो गया डॉक्टर साहब डॉक्टर साहब ये के मुंह पर अहाँ जाए तोप ले लिए आय अरे तोपे नहीं। कथी लड़का है कि लड़की है? अरे कुछो नहीं है, उसके पेट में गैस बना था, वो पाद जो छोड़ी ना वही मुंह पे तोप दी। आए हाँ बाबूजी। बुझियौ। अरे ऐसा पेशेंट कभी नहीं देखे थे। हमरा बेटी बेटी के पेट में गैस भरल छलै। आ, देखिए देखिए पेट में बच्चा कहाँ है? लागल बा। देखियौ बड़ी देखियौ, भारी लगै छल। आब कहियौ अहाँ क्या गलती है? हम नहीं जचबे। अरे देखिए आप लोग झगड़ा बाद में कीजिएगा, हमरा बेटी के हमको पेट में पैसा गैस दीजिए, हम जाएंगे। आइ आइ अहाँ की हमको कहलियै? नहाना पड़ेगा, नहाना पड़ेगा, लाइए हमको जाने डॉक्टर दीजिए। साहब अहाँ नहा सुना लेब, इएह दुआरे तऽ अहाँके पैसा बजने दीजिए। छलहुँ पैसा जे दीजिए। बात सही है कि गलत है? आइ अरे कुछो नहीं था उनको, कुछो नहीं था, लाइए। तऽ जे बोला है से पैसा दे। हम दे रहे हैं अरे डॉक्टर। लाइए ना। लीजिए लीजिए। 200 रुपया। भाग ले भाग ले, आरो दा देब, आरो दा देब, दोसर भाग ले, दोसर भाग सब ले। बेर आप थकबे करते हैं, इतना बड़ा रिक्स लेकर के काम किए हैं। जा, 6 महीना से उसका पेट में गैस बना हुआ था। गैस ना लिया बना। अरे हम के लीजिए लीजिए, जा जा जा। केहन छी ने अमान, केहन आब छी? की करू अहाँके? आब की करू अहाँके बाजू? अरे ए बचाओ ना, ए बचाओ ना, ए बचाओ ना। हमरा बाबू। बेटी के यहाँ के बात कहै छली का? बाबूजी बाबूजी छोड़। देखता एकरा पेट में गैस छलै। हम नहीं जचबे नहीं रहे बाबू। ने कोनो गलती नहीं छलै, हमरो गलती नहीं, ओ तऽ गैस रहलै बनल, तऽ कोई भी आदमी चाहबे करतै ना, सोचबे करतै ना। ते एहन बात किया बदलो तोर ने वहाँ? आइ केना किया बदलो? दिन दिन जमाना खराब है तो वही वही हिसाब से ठीके सोचै छलै। गलत फहमी रहल गलती नहीं छलै। गलत फहमी रहल। गलती भेलै निंदमान। अरे पत्नी है, भरोसा यहाँ करबाक चाहिए ओकरा पर। अब करबी बाबू, बढ़िया से रखबी कनिया के, हम बढ़िया से आ टेंशन नहीं। आइए कते हमरा पर गलत सोचै छलियै। अगर जे हमरा बच्चा रहितै तऽ अहाँ हमरा छोड़ि देतियै? नहीं नहीं, हाँ के नहीं छोड़ब है, ई बुढ़िया आइने हमरा उल्टा पुल्टा कह देलक, बुझलिए? चलू घर, चल चल। बढ़िया से।